घर दुआर अखनी ओहि घर में ऊ आ ओहि घर में ऊ, लेकिन हेतै ककर? हम सुति रहलियै तऽ बुढ़िया घर से भात काटि कऽ खा लेलियै। आइ तक दसना बेटी ककरो से डरबे ने करलै, एकरा से डरै छै रामचंद्रा से। हँ, दसना बेटा छी। है तो दुनू प्राणी मिल के मारि दही, मारै मारि न दही, हम देखै छियौ ने। श्याम बाबू के बीच में तोड़ के कथी लग पछिला बात रंगल घास करे खातिर आबै छै। यौ समझी ने, सुनू। की कहै छै समझी, कहै वाला जोग रहत। नहि रहत। अहाँ दुनू अना सुनू तऽ प्राणी। कहै छी, पछिला बात मन ये छै ने सब चीज। दुनू एक से लोर जे एक टप टप एक चुबैत रहे। चैनल के सब्सक्राइब कए दियो। हाँ, कमेंट करब की आइ कर सुधरब नहि करब, पैसा कमा के देबे करतै की। सुति रहलै। ओहि दिना नम्बर जे देने रहै रह, देखै छी फोन लगै छै ओहिमे कि नहि लगै छै। हँ, जाइ छै फोन। हेलो। हेलो। हँ, चिन्हलियै? ए, ए हँ हँ, चिन्हलहुँ। गाड़ी पे लिख देने रहो। केना छै समाचार? तऽ देखियौ तऽ आओर दोसर लड़कीके देखै छियै। ककरा से बात करै? कोइ नहि छियै। सुतू ने, नहि छियै। नींद में बन बनाइ छियै, नींद लगल छै। चुपू ने, रातिो के की की भऽ जेतै रहै सपना में, क्या ने गेलियै सपना के आदत भऽ गेल। आब नहि सपने आब हम कहि दै छी। हाँ, हम पूरा है नींद लागि गेलियै बड़ी जोर। सुति रह, काल्हि खुमा गप करबै दिनमे। लिअ, गुड नाइट, शुभ रात्रि, बाय। लगै छै सारा खेलन यार तोहर पार लागि जेतौ। बाप रे बाप, गो मन तऽ चप चप मच, बड़ा बढ़िया, बड़ा एकदम। तऽ एकरो हम देखा दै छियै, ई बड्ड हमरा नौटंकी खेलकै। देखी ने, दोसर चलि जेतै, फिन फिन आरामके दुनिया जीबै, ऐश मौज करबै, जे कोइ नहि केलकै से करबै। आइ जे चटपटी खेबै ने, मन भरि कऽ खेबै, सहीटा खेबै। ए भेल। कथी भेलै आँय? या बनतै या? हँ तऽ कथी कथी बनतै तऽ? या खा के काम में सकबा? तऽ कमाए कऽ नहि दै छियै हमरा? कमाए कऽ एबै तब ने, चाउर कीन के एबै तऽ हम भनसा करि कऽ देब, भात खेबै। आब अखनी चटपटी खेबै, कखनी भनसा हेतै, कखनी खेबै? जखनी खाउ, चाउर जखनी लाबबै कीन कऽ तखनी। घरमे चाउर रहतै तब खेबै। आइ भनसा नहि हेतै? नहि हेतै, इहे चलते। नहि, ठीके छै, चलऽ दियौ। लिअ। तऽ भरि दिना ओतने और दियौ ने, एमे कतऽ ओतने हमरा खेबै। आदमी से पुख्ता आदमी से हम नहि खेबै? हमरा मुँह नहि छै हम बनेलियै तऽ? पकड़। एक दोल खेतै आ घर में बैठल रहि खटै जइयै। छै हम खेतै के ई खेतै? पानि नहि है। हैया लिअ, हाथ धोना रहियै एक बाजी मसाला वाला। वएह पानि पीबा? तऽ कथी भेलै तऽ? मन के फेकिए दी जग। फेंक दही ना। ककरा धमकी दै छियै हमरा? जाओ फेंक दे। हाँ, भूखल के धोए रहतै? लेने छी ओहिमे। भूखल के रहतै? हम रहबै कि राम खेलना रहतै भूखल? बात करै छी। चल, नहि पीबै पानि। नहीं पियो ने तऽ अपने लाइफ के पियो। रोग नहीं है भगवान हाथ टांग देने नहीं है? गाड़ी में पेट्रोल ढाले रह, हाथ टांग देने है भगवान, पानिओ लाइफ के तेना पियो, अपने से लाइफ के पियो। रोग यऽ ने। हैया ले, नहि खेबै। तऽ नहीं खाओ, गाल उझाइल दै छै। हमरा कथी छै? जो साइड लग, धमकी दै छै हमरा। जानी जाइ नहि देतै अपना हमरा ई नहि कतै और कनिया दए दै छै। नहि खेबै तऽ भरि दिना खटबै भोगबै। ला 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 ला, खा निकल ले। गेलै हवा। ला। टीवी देखबै छै हमरा फुल चौबी के, ताहिमे दसमा बेटी टीवी ई नहि बुझै छै दसमा के बेटी छियै से हम। कोइ लुकबो से कमे। हँ तऽ कथी? पकड़। आब जाहि से बेसी बचबै तऽ ओहो नहि मिलत। तब करबै हम तऽ ठुसै लए कतै छै। अढ़ैया दर लै धऽ लै दे, ठुसतै। आब हम तऽ सैत खेत। एक बाल्टीन के खो, बना बना खो एक बाल्टीन। कमा के जे दै छियै ताहि लए खाइ छी। खाइते खाइते अफेर अफरबो कहाँ कहियो करै छी? अफेर ने जो ले ले ले, खो एखन बाल्टीन खो, खा के अफेर जिए पहिले ने। तऽ खेबै नहि। सएह कहै छियौ, रहू एहन दे पहिले दसना के घर में रहैत रहू ई शरीर। आब ई नहि सोचू जे फुलचबी हँसि देलकै तऽ हमरा चाय पी देबै, अखन चाय पी देबै कहला पर। पाँच टा तरकारी खाइ छली, कतरनी बासमती के चाउर खाइ छली, रहू ई शरीर। राम खेलना के गुंडो खुदी खाइ छी तऽ देखी पहिले भैंसा भए गेली भैंसा। छीन लेब अखनी पत्ता फल चटपटी देखबै अखनी। हमरो देह मे सबटा तोरे देह मे जेना चलि गेल छौ। ओकरा देख हम देह मे गुनाठी पकड़ देने छै खाइत। तमे एकला बीतन खेबी तऽ मोटेबी पल्सर हेबी। स्वादो टा लगै छै कोनो चीज के, एहिमे नून पड़लै कि तेल पड़लै नहि पड़लै, जे एलै हँसूत के धए दै छै। हम हमरा उसको तेल रहतै तब ने देबै, जे भेटलै से खेबै की। हमे जे लटै छै से बुझै छी? कथी? तू देह पर खून नहि चढ़ा दै छी। हमही चोइस लै छियै, हाँ। चुरीन छियै हम। आँय बुच्चा पा छियै हम। बात केहन करै छै सारा दौआ। अरे खटै छियै एक मुट्ठी के। खटै छी तऽ कमा के दै छी हमरा। एबे करतै पैसा, कोनो दूर करै छियै पैसा। मास्टर सामाने कहने नहि। आबै ल, जा बेटा के भेंट करके आबू। नहि छै हमरा छुट्टी, हमरा ओहि बेटा से ककरो से नहि काम छै। आ फेर अखनी देखबै फेर अल्टर सटर बजऽ लग जाय ना आब सनाब। हमरा पूछि के नहि दए आयल छी बेटा के ओना। हम कहैत रहियै सरकारी अहाँ स्कूल में नाम जखन लिखा दे। अहाँ जखन गज पिया दर पिया बनतियै एहिठिना रहि कऽ। सरकारी स्कूल में नाम लिखा दै लए कहलियै, लग में रहि जाके कखनो जाइतियै जे। सरकारी स्कूल देलकै ओतऽ ओते बच्चा। बात नहि बुझै छै, परीक्षा आबै वाला छै, बच्चा के गार्जियन के बोलेना छै। तऽ हम फोन केने रहे मास्टर, तऽ कहलियै हम पठा दै छियै एकरा पापा के। नहि चलि जेत हम। हम मौगी में भए के जेबै। हँ कहिया हम छी गार्जियन। बेर हमरा रिसीव केना नहि उठबै छै देखबी अखनी। बुढ़बे के पठा दिए जो। ओ कथी करतौ ओहिठाम बैस? बाबू जेते धार नहि यऽ बाबू, ऋण धार नहि यऽ, खाली कर्जा खेतौ धार जेतै नहि ओदार यऽ। तऽ। हँ खेतै, हमर रखवाली करै छै हमर बाबू। रखवाली कथी लुटी करै छौ तोरा कोइ? रखवाली तखनी सब छोड़ि दै छै तऽ मन सनकल जाइ छौ। ओहि लेब अखनी गोलरी। दुई प्राणी छियै, एक रति कखनो हँसैत छी बजैत छी, एक रति नीक रोमांटिक वाला गप तुरंत तामस नाके पर रहै छ। तेहन खराठल बात बजै छी कि कोन खराठल बात कहलियौ? खार चुन जकाँ। तोर बाप तोर कथी मुँह रखवाली थुथुन तऽ करै? खार चुन जकाँ छेबे करत, लेकिन बोलियो साफ साफ खार कथी रक्षा करै छौ तोर बाप, कथी ओगरै छौ तोरा? कथी नहि कहै छै? कखनो बुढ़िया लारे करै छै तऽ कखनो कहै छै बाबू आबि कऽ थुरि दे बुढ़िया के, तऽ थुरि दे। पेट खातिर बैठल छौ, पेट खातिर। हमरा खातिर बैसल छै। एकरा खातिर बैसल। बुझै छै हम नहि रहबै तऽ हमरा बेटीके उल्लू चुल्लू बना कऽ खा जेतै ताहि खातिर। उल्लू चुल्लू बना कऽ हमरो के एहिठिना नहि कोइ बुझै छियै, हमरो के खानदान मे ओहिना उल्लू चुल्लू बनबै छै। आ तोरा बाप के एकदम कहबो तऽ ले छोड़ दे, बात बढ़ि जेतौ। तू खाय ले तोरा की दए दियौ मर्दबा, तू तऽ हमरा कपार पर चढ़ि गेलिह। नहि कहबो छोड़ दे, बात बढ़ि जेतै। मुँह सर पर समझ कहि ले। सर कहैत कहैत सार खा जेतै जो। चीर देबो तऽ मुँह पकड़ि कऽ राख पकड़ि कऽ चीर देबो सारा दवा न तऽ लकवा वाला फोंती वाला टुनकी वाला हेजा वाला। छौ की पैस पताल करू हंकाल बिखा सुन के जो पताल सतगुरु के बंदी पूरे। हाँ, आब ले बोल बोल बोल। खेबै खाइत गला एना करै छै। देबो देबो एना करबी तऽ चुपचाप खाइत खुआ ले, खो ले न। कोनो बात। आदमी जकाँ खो न। भारी रहे भीड़ थमे खेती से बुझाय केतारी में बड़ रस रहे छै तऽ फाटि जाइ छै, फाटि तहिना जाइ तू फाटि जेबी सारा दुआ कहियो प्लास्टिक जकाँ याद कर ले तू। अरे बाप रे बाप, हे दुश्मनी से देलियै एते मरचाइ बुकनिये में। कोनो दुश्मनी मारे के छै तऽ एकटा कोनो पुड़िया लाबि कऽ दए ने दिअ, पड़ा मार दवाइ लाबि कऽ दए ने दिअ, खतम भए गेल। जाओ उठ कऽ जल्दी काम कर, बेसी भाषण पानिओ लऽ ने, पानिओ मरै छियै पियास से मरै छियै। हमरा अपने करू हमरो लाबू एक लोटा पानि जाके उठ कऽ। आर हे रात छते जोका खाइ छै, एते खाइ करू केलकै। हमरा तब खाना लाबै छै किलो आँखि निकालि लेबै। किलो किलो मरचाइ लाबै छियै आ चारिये दिन पर सठि जाइ छै। पानि लाउ ने कनि उठि कऽ। ए लग ना हमरा नहि हेतै, हम अखनी करू लगल छै हमरा। तब अरे बैसल रहबै तऽ करू छुटि जेतै। पानि नहि नहि गरू लगै छै, एकरो नन जब फेंक देबै। भए गेलै। हम दसना के बेटी उठा लेलकै पता तऽ भए गेलै। जीबी नहि तू बेसी दिन, तोरा आयु लगिचा गेल छै। अहीँके बेथ मरबै की जवाने में तू हमरा मसोमात बनेबही। चुपचाप उठि कऽ पानि लार करू लगलै। एते करू खिएबही तू? देखी तऽ कान के जड़ि देने घाम छूटै छै। हे देखिए कता हर हर आके गेल छै एतऽ। और छौ ओहिमे छै ओहो चाबी चाबी की दए दही खा ले, खेले कहै खेले पीले देख देहमे धरबै छै। जल्दी काम पर जाओ, बेसी ओते फटना ओ नहि हमरा लग। जाओ ना, उठू ना, कपड़ा पिनू ना। ओय, खबरो छै ए, खाइयो ओ नहि छै, तू धर फर धर फर करै छी। ठीक है, बेर भेल जाइ छै हमरा। बाबू के जते ने काम करो से करी। टाइम नहि छै हमरा। हे, हँ से। हमरा कपड़ा दिअ दे हमरा। भोजन हाँ, खेलह। खेलिए खेलिए। क्या पूछै छियै भरि दिना बकरी से की खेबह या नहि खेबह? औट ना की खेलिए नहीं खेलिए सुरता नहीं। ए कनी मन लगा कऽ काम करबह न, टाका बचे नहि से बचै छै हौ। धन ओहिना नहि होइ छै, धन बड़ी कठिन से धन जल्दी होइ निकलू, छै। फास्ट में निकलू, हटू टांग। हँ तऽ से कहै छै, कमेने जब या खाना जब तऽ फेर कतऽसँ हेतऽ धन? आँय, 10 टका सवेरे लोक घर कमबै में छै। आइ जे काम करके तऽ पैसा उसा सटा के दे। कतऽ छै तो धान धैनी छौ जे धान हेतौ? कही ने, ओकरा कथी लए बजै छै ई हौ? खटबैत खटबैत चमड़ा होइ छौ ने देह पर, से घैच के खा जेतौ ई। जगह तऽ ओकरा खेबै आ कि कमा कऽ लाबतै से खेबै? छोड़ दे ककरा। घर बहस से- बाबू। हँ, ए। हम तऽ कहै छौ कुत्ता कि कुत्ता मार से कहूं लोग मुंह हर लग। बह से खड़ खा बकरी हम तऽ अचार। कहै छौ, रोड लग छौ ने जगह, चल। बेचिए ओतै ले। घर बनेबै, एकरा लए सँ दूधे घर। झोरा ला ने झोरा। ले ले के राग नहीं छै मंगना बाहर सब चले। चीज इएह न तऽ तोरा घर जा नहि होइ छौ, लाभ नहि होइ जाइ छौ। छियै हम काम करै लए, कोनो सुतै लए जाइ छियै हम अपने से आ लेबै? ई लोग एहिठाम सुतल रहै छै। अखनी से की खटिया करतै तोड़ै छै। अंगना मे? जेना लगै छै कि तोहर बाप इएह फरमाइश दै छै। तऽ किया के बाप इएह ओकर? फरमाइशी दै छै। ए बुढ़िया, तू चल लिखा रह बुढ़बा से लड़े ल। इएह जे पहिने कमबै पर धान आर देब सुरता रहितियै ने तऽ की से की भए ए गेलै। कपड़ा पिन्ह न ले। छै के जाइ पेड़े। हम तऽ बुढ़िया के कहै छै, बुढ़बा देख के बुढ़िया के होइ छै कथी? हां, कथी के डह जरन पड़ल छै? ये बिख बात निकालै छौ बाप बिख। एके रति हम ओहिमे हम मिला दिए ने, बस काम तामा। तऽ हमे कथी लए मिलेबै तोरा? संसद तऽ आगू पाछू करतै दसमा। तऽ बजै छै एहन नीक, एहन खाप सुरैत लोक आगू आ पाछुओ। भेट तऽ कहियो भेट तऽ। एके धमकी तोहर मारबै, फरिया। कतऽ जेबही आ नहि जेबही से थाहे ने। छोड़ यहाँ नहीं बाबू। देखही तू ककरा के मारै छै धन छी। बैठ कऽ फरमाइशी दै छै बाप जे, बाप गेलै कतऽ, माय गेलै कतऽ, ससुर एकदम से बाप गे एना करत तू कभी? एना करत। जनमेलक कौआ आ सुति केलक कोयली। वएह सुति बात करै से छौ। ने तू बुझी। के करबै छै? इएह करेलकै ने एना। चुप, तू बजै छी, लाज हमरा होइए। तोरा लाज रहि दियौ तऽ तू की की करै छी से हम नहि लाज बुझै कतऽ छौ तोरा? लाज रहि एको तऽ रहि साल घर वाला के तऽ तू घर वाला कहबे न करै छी आ हे बोलो से। हाफियो कर सकै छियै हम। कथी ल हाफियो? करबी करबी कथी? तऽ आ कहै छै लोग, नहि कहै छै हम। हमर इएह शिक्षा दए कऽ तऽ ई दशा केने छै बेटी। हमर शिक्षा बड़ फायदा। जी। नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए, ओहिठिना से फेर चालू भए गेल छै। ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै। खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी दखल नहीं छोड़ब, हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।